बड़ा नीमन सैया मिलल नीक छै हिनकर मधुर बोलिया। बड़ा नीमन सैया मिलल नीक छै हिनकर मधुर बोलिया। हाँ हाँ मधुर बोलिया। बोंघक पोता ससुर सुखले में चलाबे गोलिया। बोंघक पोता ससुर सुखले में चलाबे गोलिया। हमर धन से छै कान तब घर चले है कान। आ ई ससुर ससुर कतऽ ई वृद्धा पेंशन के उठा के कतऽ राखि आबै है से नहि जाय। आय चौक चौराहा पर जाय है कान, कखनो अंडा रे, कखनो समोसा रे, कखनो चाय रे, उएह सबमे खाइए पकाइमे ओनिए से ओनिए उड़ा दै है कान रुपैआ के। आ ई नहि होइ है कन कि घरमे खर्ची दिए एको बेर होइ है कन अहाँके बाबू के? एको गो नहि दै छै, खाली जेतै वृद्धा पेंशन छोड़े तऽ चौक चौरा जेतै घुमै लए। हाँ तऽ तें आइ अहाँ सुनि लिअ कान खोलि के, आइ अहाँके बाबू के नहि मुँह झरका देलू तब हमरो कहब, बुझलियै कि नहि? हँ, वएह हेबे करतै। एक रत्ती खाय लए नहि देबै। आइ से ओ बुढ़बा के घर में खाना बंद कऽ देबै। आइ से खाय लए नहि देबै बुढ़बा के। जनैते घर में खर्ची बंद केने अइ कन तनैते हम खाना बंद कऽ देबै ओकर। दुनू प्राणी लए बनबै छी आ खा के आराम से चलि जायब, आराम से भुखले रहतै आइ बाबूजी। आइ आबै दियौ ने बुढ़बा के तब बतबै छियै। कनिया, तब बतबै छियै। या कनिया। आइ कथी कनिया कनिया कहै छथिन? आइ कथी कनिया कनिया किलौल केने छथिन? रे हम गेल छलियै गहूम खेती में जे लकीर पाएला, बुझलियै? हमरा जल्दी कहीं नाश्ता दू, पेट बुझाया खाली भऽ गेल। नाश्ता? हाँ हाँ। ए मर्दाबा, हाँ। जाके बाप के समझा गन। नाश्ता सस्ता समझा। नहीं मिला। की कहली? नाश्ता सब नहीं मिला। रे तू तो बता भऽ गेल हन। अहाँ बता भऽ गेलियै। खैट कऽ हम एली हन अभी गहूम वाला कियारी पारि कऽ। आ कथी तू कहै खैट के? खाने नहीं मिलतै, ई कोन बात भेलै रे? कथी खैट के से? एलखिन? कथी खैट के एलखिन? आँय हमरा सैं के लुलुआ लै छथिन, हमरा नहि लुलुआ सकै छथिन। आँय, समझ लेखिन आँय, कि नहि? एना कनिया अहाँ किया बाजै छी? आँय, कोना नहि बाज? एना किया बाजि रहल छियै? सहिए बाजैये। आइ ई जे के गाँव- महीना से वृद्धा पेंशन की करै छथिन नहि करै छथिन, दै छथिन एको रति घरमे एको गो रुपया? जा आइए तऽ वृद्धा पेंशन अहाँ कहाँ खोजै छियै अहाँ? तऽ कथी? खोजबै ने हो। हमरा नहि खर्चा बर्चा है। आँय चौक चौराहे चाये पियै छी, खैये बीड़ी खाइ छी। आँय हाँ तऽ उएह सब खा खा के रहथिन, उएह सब खा खा के रहथिन। आ घर में की केना एतै से तै तै सबके तऽ धन फिकिर नहि ताहि छै। दुआरे अहाँके नहि। से ने सोचत, हम किया सोचबै? हमर जे वृद्धा पेंशन में सरकार जे दै छथुन आँय, तऽ ओहिसे हम अपन जे है केनाहितो के चलाबै छी दिन। आँय तें कान खोलि के सुनि लौ, जनैते हमर सैं घर के खर्ची चलेतै तनैते हम दुनू प्राणी हम घर में खाना बना के खेबै। हिनका आब नहि मिलतै खाना, समझ गेलखिन कि नहि? आ हमरा नहि खाना मिलतै? नहि, नहि मिलत खाना, हम नहि कतऽ मिलत। जेबै? अहाँ मार्केट में खाइत रहू अपन। मार्केट में रे मनसा। हाँ। रे रे तोरा बाजे नहीं आबै हौ? आँय बजबे से ने बाप के साथ। खाली मार्केट में कते वृद्धा की पेंशन है अहाँके? की करे के मतलब है? कहू खोलि कऽ खैर के बाजू, की करे के मतलब है अहाँके? आब हम दुनू श्याम भाव अलगे रहब, आब ई अलगे रहब, हम हिनकर खाना के हम रिक्स नहीं लै छियै। अच्छा तऽ हमर बेटा पुतहु आ हम अलगे खाना बना कऽ खेबै? आँय ई कोना बात ठीक बुझाइ है? की गप यऽ? ठीके है कान, हमरा ओते क्या कुन नहीं हमरा पसंद लागैया। रे मोगिया, हाँ। तोरा नहि बाजि होइ हौ? आँय हम की बात ठीके तऽ बाजैये। इएह दिन देखे खातिर तोरा हम जन्म लेबियै? खर्चा देबे ने करै छियै, खर्चा हम पर किया- पूर करबै। बाबूजा केली एना कऽ लिपस्टिक आ अथी दै छी का तऽ घर के केले तऽ बात नहि चाही। तऽ तू नाम सोचबिही कि हम सोचब तोरा बौला? तब ओ गार्जियन सोचै छै। बड बुढ़बा तखन से लबर लबर बाजने है कन। आइए हम हिनका बतबै छियै की बुझाइ है हमरा सैं के नहि बाजै एतै तऽ ओकरा लुलुए नहि रहत। आइ बुझाइ है कन बुढ़बा रहतै आ घरमे आर नहि रहतै, देखाइए दै छियै हमहूँ। है खेती में जे तोरा जे हम गहूम अभी बेसी जे लब लब बाजै छथिन आँय? उहे झरका देबै, खेत। लोले हम पका खेत। देबै हमरा सैं के जे कुछ बाजथिन तऽ। ए नथी नहीं नहीं करू अहाँ। नथिन कथी के? नथिन। आँय हमर सैं के नहि बाजै एतै तऽ मुँह लुलिए बुझल तऽ ससुर के मुँह झरका रहल है लुत्ती लगा कऽ। झरकेबै नहि। आँय अकरा सीधे सीधे कहै छियै हम, घर में वृद्धा पेंशन वाला पाइ देथिन तऽ खाय देबै, नहीं तऽ नहीं खाय देबै। जाओ तऽ अपन जाता। रे तऽ वृद्धा पेंशन दै है तऽ सरकार गरीब बुढ़वा के मदद करै छथुन का। हमर जे चाय पान है खैनी बीड़ी आ भिनसर के आँय अमल उ कतऽ से हमरा आयत? अहाँ देबै हमरा पैसा खर्चा करै लए? तऽ फ्री में आबै है कन घर के अथी सब, नून तेल जे आबै है कन, चाउर आबै है कन, आलू आबै है कन, साग सब्जी जे आबै है कन, फ्री में आबै है कन। आँय एना जे बाजै छथिन। जा आ ई हमर पुतहु छी, हमर ई बेटा है, एकरा हम जन्म देने छियै तऽ ई हमरा कौड़ा टुकड़ी नहि देतै खेले? नहीं नहीं देब यौ। जन्म देने छलखिन तऽ नहीं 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 देब। बउए के तू पटल होइ छै। हमरा हमरा से हमरा से के बुढ़वा हमरा से देखियौ हे रे देखियौ तमाशा समाज सब देखियौ, देखियौ दुनू पानी हमरा मारि रहलै हन से। की देखते रे? आँय, देखियौ तू हमरा दुनू से पानी मारि रहलै हन। एक तऽ घर में खर्ची नहीं दै छी, रे सर तू हमरा से के मारबे? रे रे ये भमिया के मैं के हमरा से के मुंह पकड़ तो जन्म ये मुड़ी पकड़ के इधर अरे मर्दा बारे मारने रे। बाप रे मार ना रे बुढ़वा। केहन नटिनिया छी, बुढ़वा, बुढ़वा। केहन नटिन छी, बुढ़वा, केहन बुढ़वा, नटिन छी। मार रे। आइ, मार रे। ससुर के मारे है ये ना काका, ससुर के मारे है। मारतौ नहीं। बाप रे बाप, बाप रे कथी रे जन्म लिया बेटा के रे बाप रे। ई बेटा नहीं, ई बेटा जन्म गेल। नहीं बेटा जन्म गेल। नहीं, हमर से तोरा कमा कमा के खुएतौ। आ तेहन सब नटिनिया सुंदर। पुतहु मिल गेल, तही नटिनिया पुतहु एना नहीं छोड़बौ हम। हम बेटी दमाद के फोन कऽ के बजबै छियै। बजा लिअ जकरा मोन तब होइ जा छै। कऽ तोरा हम ढढिला करबौ। रे बुढ़वा बुढ़ौरा, हाँ। बजा ले रे, जकरा बजबै के होकन तकरा बजा ले, बजा ले ना। बजबै छियौ बड़ का। बेटी के लऽ के ऊपरे ऊपरे करैत रहै छै। बजबै बजा छियौ ले का। बजा ले। की तोरा बुझाइयौ? 22:30, 22:30। हैं? हेलो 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 बाबू, गोर फोफी लगै दाइ। हाँ बाबू, गोर लगै छियै। खुशी रे खुशी। की भेलो, किया कोने छ बाबू, कोने? गे केना ने हम कोनब गे, केहन दिन दुनिया भगवान देखा रहलन से नहीं जाए। की भेलो हाउ? एहि बेटा के जन्मा के हमरा कोनो सफल नहीं प्राप्ति होइए, कोनो सफल नहीं प्राप्ति हमरा होइए। भैया कुछो कहल का? वएह न कहलकनि मौगिया बा आ वह ने नठनिया पुता, वएह दुनू खाना जे नाश्ता मांगे खातिर दुनू पानी हमरा मारलक हन का। मारल का तोरा? हाँ। कि माय के आ भौजी ओ भुटिया मौगी ठरप के कलर पकड़ लेलक हमरा। कि माय के भौजी तोहर कालर पकड़ लेलक? हाँ। तोरा बुझी तू मुंह तक छलहा। मुँह की तकबै हम, ससुर भऽ कऽ ओकरा की करतियै? भैया के समझैत हो ना कि अपन घर वाले के समझैत? उ मौगिया नहीं समझे वाला हा, उ तऽ बउए के बात से कूदै ओकर। तू जेना है तेना तू दाया आ तू फैसला कऽ दीही जे घर में की करतै। तोहर नटिनिया पुतहु केकरो सुनै हां आय? गे देखी गे, तऽ हम केकरा कहबै? तू ही तऽ हमर एगो बेटी छै। अच्छा ठीक है, ला आबै छियै हम। तू जल्दी आ। रे मनसा, सुनै छी गा? सुनै छियै। हाँ, बेटी के कान कान के कहै हो कान कहै हो मगिया हा कुछ नहीं करे का। तू मगिया हा रे? मगिया छै उ हमर बाबू। मगिया हा आ कहै बउए के पाट ला रहे कान, जो ना बापे के पाट लड़ ना जो ना। मनसा, एको बेर गेला बाप दिस तब देखै छी छोलनी। नहीं जेबै, नहीं जेबै। छोलनी से काटि देबो काम। एको बेर गेला बाप नंग तो जे जे कहबो से से तोरा पाठ पढ़ै के हो। हाँ हाँ, घुसल रही वएह मौगी के कोचा में घुसल रही रे मौगी हवा। बुझबै बुझबै ये। हाँ। रे। घुसल रही मौगी रे के तोरा कोचा में। कथिला छछना फाटे हो कन, तोरा कथिला करेजा फाटे हो? बेलजिया खानदान रहते के नहि रे। बेलजिया आइ कन को अथी भेलै जे ससुर के कलर पकड़ के ठोठी पकड़ लेलकै आइ। से है हमारा तोरा नंग जताओ आय रे, हमर मांग छुने है कनी से त हमरा नंग रहते त तोरा नंग जतो रे आय बुढ़बा बुढ़ौरा कहाँ के रे। यहाँ भैया हमर की समझ लेलकै आय? दुनू प्राणी मिलकर हमरा बाबू के मारतै आ ई मौगी नटिनिया के अखन तऽ नहि हम घर से बाहर करबली तऽ हमरो नाम नहि फोफी। कहल कहै छै घर में हमरे घर में घुस के गिरथन। बाबू ओ बाबू, म्या गए, तू किया करै छ? ए नटिनिया, बाहर निकल, कतऽ छै? ये सुनै छियै? हँ। के की बाजि रहल है कान जाके चलू तऽ देखै छी। ये बेटा के जलमेला से कोनो सफल नहीं होलो गे। कैला तू काले छ, कैला करै छ? आबि गेलखिन तलकी तलकी आबि गेलखिन ए, देखी तल- तल- नथिनिया के शांत रह। देखी तू शांत रह ए कथी है कथी के मारली हमर बाबू के के मारली हो हमरा तऽ न तू केहन भऽ गेला केहन भऽ गेल मौगिया बा जे जे कहता बहुत से मौगिया भऽ गेल। खबरदार जे हमरा सैं के कुछ कहब अहाँ किया ने कुछ कहब तोरे से हम के छियै ये अहाँ के छियै से हमरा हम सैं के के कहब छियै हम एकर बहिन छियै के छियै आँय? हम हे कहै छै बेसी बाजब तऽ ठुनका से ठोर फाड़ि देब हम के ना हाँ चलबै हे? के ना अहाँ ओकर ठुनका से हम लोल फोड़ि देब गे माय गे बात माय करे है का? कनी लाज शरम नहीं लगे है मुंह लगा गे गे हरा शंखनी खानदान के हरा शंखनी खानदान के कथी आरा शंखनी ओकरा से मुंह नहीं लगा जब बेटे नहीं तो पुतौ कत्ता से ई मौगिया सब एकरा कारण होय है हो सब एकरे कारण होय है। बाप के समझेबा त नहीं होता आ दुन्नू प्राणी जे मिलके हमर बाबू के मारे छ तो करे छै बदमाशी हे कथी बदमाशी करे कहियो ना कथी? कहियो ना एकरा भगा देते अहें रहि जाओ ना है? रहि जाओ हम बौ किया बनि के। रहब? हमरा तऽ अहाँके भगवत है अहाँके भगवत है हाँ। अपन हमरा भैया के भगवत अपन है, भैया के दोसर तो बियाह लाज करवा होय देबै। ई बात बजै से लाज होय है कथी के लाज लाज शरम पता नहीं केहन निर्लज खानदान के है से नहीं जाए केहन निर्लज खानदान के छै कनको लाज शरम नहीं होय हां गे गे तू नहीं छा केहन खानदान के अपना बारे में सोच तब दोसरा के कथी कहिए छियै कते शान से रहै छी ससुरा में तोरा जेका नटिन बन के नहीं छियै बुझली कि ते ने? चनचनाइते ले ते चनचनाइते ले अथी नहीं का बाप रे नहीं खाली का बापे ने कि बेटिए ने चनचनाइते ले हमरा सै के कुछ कहै ले रे रे ओना कह के तोरा कहै छलौ तऽ तोरा नहि जवाब दऽ भेलौ आँय? पहिले के छोड़ दै छलियै चलो जो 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 बहिने नंगैया जो ना जो ना अब हो गया कहाँ के लकबा धरू ना दुनकी भला कहाँ के बहिन छलै तें नहि कहाली रे बहिन देखली केना बाजै छलौ से आँय ऐठेठ के बोली की कहियौ दाइ भिनसर गेल छलौ गहूँम खेतमे कियारी बनाबै लए बुझली कहलियै कनि नाश्ता कऽ लै छी फेर देहमे हुब्बा होत तऽ फेर जाकऽ कियारी बनेबै आ से मौगी लोहछि कऽ बाजल हन जे हम नहि देब अहाँके नाश्ता बना कऽ अपने अलगे खाउ बुझियौ तोरा अत्ते करे के कोन जरूरी है आय ई खेती पथारी तू केकरा ला करे छा केकरा ई धोछिया के बेटी ला करे छा तू कि बैठ के खेत आराम से ई धोछिया के बेटी है तला तू परेशान होई छा अत्ते आय तऽ आब बुझलियै ने कि बेटा पुतहु हमरा आब की करैया से आँय आब ई सब हम अपना माथा पर से बोझ हटा लै छी अपन जान करतै खेती पथारी वएह अपन जान तू नहीं देखा आ ओकरे सब ला मारा से तोरा देखै छा मारे हो आय आ दोसर बात बेटी मान लड़ाई है वृद्धा पेंशन में जे पेंशन उठाबै छै 400 रुपया महीने महीने हां तेकर लड़ाई है आ बुझी ओ जे ओकरा दऽ दै छियै हम नूने तेल हल्दीमे दऽ देबै मसालामे तऽ हम कथी लऽ कऽ रहबै आँय के माय ज्ञान सरकार दै छथुन हमरा सबके जे है अमल जे है चाय पानीके बेजा करै लए जे 400 रुपया ई बूढ़ वृद्ध के सहारा होतै आ सेहो मांगे लए तैयार भऽ जाए हमर ओइ पुतहु 400 रुपया ला मुगी के छाती फटे है हाँ कोई ओहि ओकर ना। हिसाब दिया कहियो बाप जिनकी तो पैसा आँख देखने नहीं होते बुझी तऽ रुपया पैसा कहियो बाप जिनके आँख देखने नहीं होते ते दुआरे ना छाती फटे 400 रुपया ला 50 बच्चिया 25 के मंगबै बेटी तऽ कही देतै के देतै आँय? 50 25 कहियो मंगबै तऽ से तऽ कोही फूट जेतै आ वएह 200 400 रहैया तऽ जे मन है से हाँ गे धचिया के बेटी गे मांगबै नहि आँय खाइ रे है कन से फ्रीए में कहियो खाइ बाप दिन की आँख नहीं देखने छे पैसा नहीं छे देखने आँख कहियो तो जर देह जरल हो गए देह जरल हाँ कह दे छो किया नहीं शांत देखबै भऽ जो, गे शांत जे भऽ बाप जो। जिंदगी में नहीं देखबै आँखि तऽ सैह जिंदगी में देखै छियै ने गे आँय ए, चुप धोचा के बेटी कह दे छो अखन तो शांत भऽ जो नहीं तो दुन्नू के बक्सी ठोका देबो अखन तो पुलिस स्टेशन फोन करबो दुन्नू के शांत करवा देबो घर से बाहर गे निकल हमरा गे गे धोचिया के बेटी हमरा हो जाए तू इएह काज गे पुलिस के हमरा इएह फोन कर। काज कर जी पुलिस के पुलिस फोन के करे फोन कऽ कऽ आ दुनू के धरा रे मनसा जेल में दो दे तू जेल में दऽ देतै हाँ सही बात कहै छै रे मनसा सही बात कहै छै बात के गुम गुम राखि ले हूँ। कुछ नहि बाजे के होकर ठीक है अब कुछ बाजबो करते तऽ नहि बाजिया किया तऽ नहिरा में इएह कांड भेल छलै हूँ, हूँ। बुझलिही ताहिके चलते नहि बाज चुपचाप कर जल्दी फरका पुलिस वाला के फोन कर छे फरका। हां हेलो छोड़बै नहि दुनू के हम भक्सी झोका हेलो, देबै पुलिस हम स्टेशन हेलो हाँ दरोगा साहब हाँ मेरे घर पे जो मेरी भाभी है ना नटिन वो बहुत मार करती है मेरे पापा के साथ दाई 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 ए भाई ने छोड़ दे छोड़ दे दो। ए छोड़ दे हाँ, दो। हट के रह, हट के रह, हाँ। हट के रह। छोड़ दे। ओ बेटी अरे ये जो तो गाय दे सब के पता है है। कला जो छाती गाय फटे, दे पुलिस के का है, फोन कम से के कम। कथी होय बाप कथी होय पुलिस के फोन के लिए नहीं नहीं तो गलती हो गई गलती गलती पुलिस भऽ के गेलै। देखने गिरगिटी वाला चाल अहाँ बदलै छी हाँ, आँय? गिरगिटी जी का रंग बदले देखो ना कनी देखो ना फोन कर बाप तू रे फोन बाप। कर तू फोन कर नहीं सही नहीं कहलौ। बाबूजी है आ, ना नहीं शांत होय वाली माफ कऽ देथिन नहीं, जे नहीं। केलिए से केलिए एहन बेटा से हम आइ बेटे तारीख के रहब आइ तारीख से नहीं एहन एहन बात पुतहु नहीं। चाही एहन बेटा चाही कुकाला भऽ गेलै दुनू कुकाला भऽ बाबूजी, गेलै हे। नहि तू फोन कर तू फोन हिनकर कर संतान है कन संतान पर माया नहीं आबै छै आइ हम हिनकर पुतहु लगबै बेटी कते दिन के आशा बेटी के कते दिन ये। आशा रहत पुतोह जे लगबै तऽ पुतोह जी का करनी किया नहीं हा किया नहीं पुतोह जी का करनी हा आ ये घर में काय कोई है काय भैयारी के है अकेले दुनू प्राणी छै एकटा बुढ़बा एकरा करबै तऽ की भऽ जायत सएह बात देह घटि बुझाइ जायत एकरा। घटि जायत ई बुढ़बा पहाड़ भगल हा अते जे बुढ़बा कमाई खटाई है खेती बाड़ी करे है केकरा ला अही दुनू पर लेना आ से अहाँ खाय ला नहीं देबै आ जे 400 रुपया चाय पान ला मिले ओहो सरकार दे अहाँके जेबी से नहीं लगे हा आ तहु ला अहाँके छाती फटे हा आँय कनी कहियौ तऽ 10 रुपया देबै कहियो अपना जेबी से निकाल के अहाँ कहियो नहि पाँचो से तऽ जो- रुपया नहि जनै छियै से तऽ जरूरत नहीं उल्टा ले ई सरवा मांगि ले हा खैनी के पुड़िया ले सही कहै छै। उल्टा आ ले जे सरकार दे तोहो પછી लोभ लगौने एना से नहीं कही। करू कोई नीक नहीं कहत हमरे ससुराल में अहाँके नीक कहै हा आँय केहन कहै के फोफी के भौजाई केहन है हमरे दूल्हा कते दूसैत रहै हा के अहाँके भौजी केहन नटिन चलि आयल कनिको लाज शरम नहीं लगे हा खरियार का बाजू अखन अहाँ तो के की सुधर करे जाओ से खरियार का हाँ बाजू सुधर जाओ अखन तो ये दाई बहुत बड़का गलती हम कऽ देलियै जे देवता समान एहन ससुर के हम एना बात कहलियै अब तऽ गलती कऽ देलियै तऽ आब की कहै छी की सजा दै अखन तो सुधारबे कि नहीं सुधारबे सजा अहाँके कुछ नहीं देब बस अहाँ अतबे करू कि हमर बाबूजी के नीक से अहाँ ख्याल रखू अकेले बुढ़वा कतऽ जेतै हम जे कहै छी हमरा घरे रह से नहि रहतै बोलू रखबै बेटी के ने। ससुराल में केना रहू आ से अहाँ सब ओते दुख देबै अब तऽ गलती कऽ देलियै चुकि गेलियै हँ हँ की करबै बाबूजीके अपने साथे रखबै की कर अपने साथे राखि ले हँ देखियौ माता पिताके जते सेवा करै है कहन ओते नेवा मिले है हँ हँ उएह पुण्य होइ छै हँ तऽ तेँ ने बाबूजी हाँ कहू अब तऽ बहुत बड़का हम गलती कऽ देलहुँ हन माफ कऽ दौथ कऽ दौ जे भेलै से भेलै ओहि बातके बिसरि जाउ आइ के आइ बाद तारीख से हम एहन गलती नहि करब दुनू प्राणी नहि नहि करबै जे हिनका एते आ भैया तू अगर तोहर बहु गलती करबो करता तो तू समझैह ई नहि कि तू ठीक, लाठी ठीक। लऽ के दौड़िया बाबू के नहीं, मारे नहीं। ला बुझलह आ भौजी ठीक कहि छै दै छी। बाबूजी आ हम खाना बनबै छथि के खाना बनबै छियै खा लेत दाइ अहूँ आब आबिए गेलहुँ तऽ खाना ठीक है। बनबै छी तऽ खाइए के जायब नीक जगह बनाउ लेकिन आइ दिन के बाद चलू। एहन बात नहि होय के चाही जे हमरा संगे केलहुँ हँ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब जे गलती हम केलियै हन हम अपना ससुर साथे ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे सास ससुरके जते सेवा करबै ने ओते नेवा मिलत आ ओनाहितो कहै कन सास ससुरके चरणोमे चारो धाम होइ कन ओकरा सेवा हर हालमे करल करू अहाँ सब